जायब कि बार बार ई सब लाइव अबै छथिन फिर कट भऽ जाइ छै किया। अहाँ सब लिखने छलखिन हँ, मतलब वॉइस नहि अबै छलै हमरा सबके। तऽ दर्शक बंधु, अखन हमसब जतेक हमर सबके जे छै से कलाकारके टीम सब छथि, सब पूरा टीमके लऽ कऽ अपने सबके बीचमे छी। आओर एते दिनसँ हमरा सबके अहाँ इएह बात पूछब कि बेर बेर कमेंटो करै छलहुँ कि जे लाइव अहाँ सब नहि अबै छी, लाइव नहि अबै छी। लाइव नहि अबऽके वजहसँ ई छलै हन मेन कि अखन मौसम किछु तितर बितर भऽ गेल छलै, कखनो बरसात कखनो धूप, आओर ओहिमे अगर शूटिंग अगर नहि केलहुँ हमसब तऽ फेर अहाँ सबके पास वीडियो नहि जेतै, तऽ अहाँ सब कहबै नया वीडियो किया नहि आबि रहल यऽ। ताहि दुआरे हमसब एहनो मौसममे बारिशो होइतमे हमसब शूटिंग केलहुँ। कई वीडियोमे अहाँ सब इहो देखने हेबै कि पूरा पानि पानि हेतै बैकग्राउंडमे, आओर बारिशेमे हमसब शूटिंग कऽ कऽ के वीडियो एकत्रित केलहुँ ताकि अहाँ सबके पास हर दिन एक मतलब रिलीज कऽ पाबी, अहाँ सबके पासमे पहुँचा पाबी वीडियो, अपने सब घर बैसल आनंद लिअ। देख लियौ चूना लाल जी के एकदम मतलब ओरिजिनल मोछ नहि कहब, डुप्लीकेट मोछ लऽ कऽ उपस्थित छै, आ ओरिजिनल मुँह लऽ कऽ झूना लाल उपस्थित छै। दुनू गोटे दुनू सारू आइ बीचमे बैसल छै, आओर दुनू सारूके जे छै से जे भी हिनका सबसँ बात करबाक अइ, ई छै ढोरबा जी, मंगला जी आओर फोफी जी, बुलु बुलु मतलब आसमानी मे छथि, हँ आसमानी कलर के एकदम पहिर कऽ छथिन बैसल। हमसब शूटिंग करै छलहुँ आओर शूटिंगसँ जखने फ्री भेलहुँ तऽ हमसब तुरन्त चाहलहुँ कि लाइव अबी, कियाकि बहुत दिन भऽ गेल रहै अहाँ सबसँ बात केला। मनीष जी, सबसँ पहिले अहाँके बहुत बहुत धन्यवाद, कियाकि अहाँ बहुत दिनसँ कमेंट करै छलहुँ हन कि लाइव किया नहि अबै छी। की बताउ, हमरा सबके साथ दिक्कत रहै कि शूटिंगेमे ने तते व्यस्त भऽ जाइ छलियै आओर राति एतेक ज्यादा भऽ जाइ छलै हन, जाहि वजहसँ ई सोचै छलियै कि अगर लाइव एबै तऽ मतलब अहाँ सब देख पेबै लाइव कि नहि देख पेबै। टाइम टेबुल अगर लाइव एबै तबे अहाँ सबके पासमे बढ़िआँ रहतै, ताहि लऽ कऽ हमसब लाइव नहि आबि पबै छलहुँ। लेकिन चलू लाइव एलहुँ हन। मनीष जी, बहुत बहुत धन्यवाद जे अपने वीडियो देखैत रहै छी, हर दिन कमेंट करै छी। आओर जते गोटा छी जल्दी जल्दी जुड़ू आ जल्दी सब गोटा जल्दी। बढ़िया बढ़िया भाभी जी कमेंट आप करू। बहुत अच्छा लग रही हैं। चलू फोफी जी अहाँके कहि रहल छथिन भाभी जी बहुत अच्छा लग रही हैं। Thank you, धन्यवाद। प्रजापति चौधरी जी बहुत बहुत धन्यवाद। दीपक, अहाँ कहने रहियै कि अपना बारेमे एगो ब्लॉग बनायब, ओहिमे यूट्यूबमे कतेक चैनल अइ आओर पूरा कलाकार सबके केना केना काम देली। देखू मनीष जी, मेन छै जे अहाँ बहुत दिनसँ लिख रहल छी जे अपना बारेमे एगो ब्लॉग बनायब, तऽ हम बहुत जल्दी अहाँके ब्लॉग बनायब आओर हमर जर्नी केना रहलै यूट्यूबके, यूट्यूबमे हम केना काम शुरू केलियै, शुरुआती दौरमे केना रहै, यूट्यूबके साथ केना हम जुड़ल रहलियै, केना एते सब्सक्राइबर भेलै, कतेक चैनल छै, केना काज करै छियै, सारा सिस्टम पूरा बढ़िआँ एक ब्लॉग वीडियो लऽ कऽ अपनेके बीचमे आयब। ओहिमे हमर सारा चीज रहतै जे अहाँ सबके पास पहुँचत आओर सारा चीजके बारेमे देखबै। बहुत जल्द एक बढ़िआँसँ बना कऽ अहाँ सबके बीच जरूर देब। अपन आ दरभंगा में कहाँ रहने, आप दरभंगा के कहाँ रहने वाले? लहरियासराय के हम सब छी, हमरा सबके दरभंगा में लहरियासराय छै घर। मुहर्रम का वीडियो तो आप लोग बनाए नहीं, मगर रक्षाबंधन वीडियो बहुत। देखियौ, मुहर्रम, ईद या बकरीद या बहुत सारा एहन पर्व छै तऽ जाहिके बारेमे लिखैत रहै छथिन कि जे आप लोग नहीं बनाए। देखियौ, मेन चीज ई छै कि जे पर्व त्योहार जे छै, पर्व त्योहार जतेक अबै छै सब पर हमसब चाहै छी कि जे बनाबी वीडियो, लेकिन किछु चीज एहन छै जाहिके बारेमे पूर्ण जानकारी नहि रहै छै, ओहिमे कोनो तरहके शब्दमे या किछु कहानीमे त्रुटि नहि भऽ जाय जाहिसँ कि अहाँ सबके मनमे ठेस पहुँचै, ताहि दुआरे बहुत सारा चीज छै जे नहि बनाबऽ करै छियै। पहिले चाहै छियै ओकरा बारेमे पूरा जानकारी एकत्रित कऽ ली। अगर अहाँ सबके फरमाइश छै तऽ आगेसँ ध्यान रखबै आओर जरूर एहि चीजके वीडियो बनेबै। फोफी जी, अहाँ बाजि नहि रहल छियै, सब दर्शक सब चुप नहि रहियौ, सब आदमी देख रहल छथिन लाइव। आओर आटा से ज्यादा डाटा महंगा छै, ताहि दुआरे हम चाहै छी कि सब आदमी अपना दिल के बात कहियौ, हुनको सबके दिल के बात सुनियौ आओर कम समय में ज्यादा से ज्यादा बात होइ, कियाकि गर्मी के समय छै। हँ, आओर गर्मी के समय में जे छै से के कहाँ से कतऽ से केना देखैत हेथिन कोनो ठीक ई नहि छै, ताहि दुआरे। हँ, और ओनाहितो भी काफी मतलब लेट भी भऽ रहल छै, नौ बाजि रहल तऽ छै। ताहि दुआरे कते गोटे के नींद भी लागि गेल होतन। हँ, तऽ ताहि दुआरे ढोरबा जी, चुप किया छियै? कनि मौसम के बना दियौ, अहाँ एगो अलाप दियौ तऽ एकदम मौसम ही रंगीन भऽ अलाप जेतै। तऽ बहुत सुंदर कनि लागै दियौ। छै। दियौ। दियौ दियौ। दियौ दियौ। अखन सावन के से लहर चलि रहल है। बहुते लोक सब जे है बाबा धाम जाके सेहो तैयारी कऽ रहल छथिन, तऽ जे है सावने के लहर पर जे एकटा दऽ रहल छी मनोरंजन अपने के बीच में। अरे सावन के महीना कुर्सी पवन करे शोर। अरे वाह। आजिया रे झूमे जैसे वैसे बलमा नाचे मोर। बलमा नाचे मोर। अरे सावन के महीना पवन करे शोर, सावन के महीना पवन करे शोर, जिया रे झूमे जैसे वैसे बलमा नाचे मोर। मेरा रे झूमे ऐसे जैसे वन बलमा में नाचे मोर। जैसे वन में नाचे मोर। बुझियौ, मोर के बारे में लोग कहै छथिन। मोर के बारे में कहै छै बलमा वन में नाचे मोर। वन में नाचे। आ हमरा बुझाइ छै कि बलमा नचै छै, बुझियौ। ए, मंगला जी दियौ कनि एक जो छै से बढ़िया से एगो कनि जे माहौल बना दियौ। सावने पर दिए कि हँ। दियौ। सावन का महीना आया है, घटा से बरसा है पानी, बेमाहिया बुझा दे प्यास बुझाई हो, ऐसे में सनम तूने। मैथिली जे अगर गेबै सब गोटे तऽ आओर सुन्दर लगतै। मैथिली। देखियौ, मैथिली चैनल छै, मैथिली प्रोग्राम रहबाक चाही, मैथिली में बजियौ जरूर, और मिथिला जरूर। मिथिला के मैथिली चीज दियौ ताकि ओ एक और खुशबू, एक अलग सुगंध एतै, कियाकि जते मैथिली बजबू ओते बढ़िया। की झूना लाल जी, अहूँ आइ मैथिली में गेबै? झूना लाल जी भी गेथिन, फोफी जी भी सुनेथिन, सब आदमी मैथिली में। पूर्णिमा के चांद से सुंदर, पूर्णिमा के चांद से सुंदर आहा के चेहरा, बड़ निक लगैया सजनी आँख के कजरा, बड़ निक लगैया सजनी आँख के कजरा, पूर्णिमा के चांद से सुंदर, पूर्णिमा के चांद से सुंदर आहा के चेहरा, बड़ा निक लगैया सजनी आँख के कजरा, बड़ा नीक लगैया सजनी आँख के कजरा। फोफी जी एगो अहाँ दियौ। हम? हाँ, दियौ। हाँ। जते गोटे जुड़लहुँ हँ सब गोटे के प्रणाम नमस्कार। ज्यादा से ज्यादा आदमी अहाँ सब जुड़ू और लाइव में जे भी अहाँ सबके दिल के बात यऽ से कर सकै छी। ढोरबा जी, मंगला जी, फोफी जी, चूनालाल, झूनालाल सब गोटे छथिन। हम सब हर रोज बहुत मेहनत से वीडियो बनाबै छी। हमर सबके जे चैनल अइ, एक हमर सबके चैनल चलि गेल छलै हन एक साल पर में वापस रिटर्न भेल हन, Maithili drama company. Maithili drama company अपने सब सब्सक्राइब कऽ लेब, कियाकि ओहि पर हर दिन वीडियो नया नया मतलब बनै छै, ओहो पर अबै छै। तऽ मैथिली ड्रामा कंपनी, फोफी ब्लॉग, मिथिला धाम आओर की कहै छै चूनालाल ब्लॉग, ई सारा चैनल के अपने सब जे छै सब्सक्राइब कऽ लेब। कनि फोफी जी एगो गीत दियौ पहिले अहाँ। छोड़ल नहि जायत। छोड़ल नहि जायत एहिमे अहाँके। कोन बात छै? और फेसबुक कोन पर में हमर सबके वीडियो पेज पर में अबैत रहै छै। फेसबुक पेज जे छै से चूनालाल कॉमेडी और मैथिली कॉमेडी ढोरबा, ई दुनू पेज पर में अपने सब जरूर जे छै से देखब। फोफी जी अहाँके छोड़ल नहि जेतै अहाँके। कनि फोफी जी कनि गाबि दियौ। हँ। अखन धन रोपनी के सेहो सीजन चलि रहल यऽ। वाह। सेहो पर जे है नगमा सुना रहल छी। सुना दियौ। हाय, अरे निहुर निहुर का रोपी बहिना आगिर मलहारी धान गे, आ निहुर निहुर का रोपी बहिना गिरमल हारी धान गे, गिरहतवा लगबै छै बहिना बैठ आर पर पान गे, गिरहतवा लगबै छै बहिना बैठ आर पर पान गे, निहुर निहुर का रोपैया बहिना, अरे निहुर निहुर का रोपैया बहिना गिरमल हारी धान गे, गिरहतवा लगबै छै बहिना बैठ आर पर पान गे, गिरहतवा लगबै छै बहिना बैठ आर पर पान गे। आब जे छै से फोफी जी के बहुत देर से कते कमेंट आबि गेलै हन फोफी जी के बारे में। भैया जी सुनील छैला बिहारी का शिव गीत सुनाइए। जरूर जरूर जरूर, ओहो सब हेतै बेरा बेरी, सब गोटे छथिन और अहाँ सब भी। भैया अपने सब गोटे के घर कतऽ अछि? सब गोटे हमसब मिथिला मैथिली के छी, दरभंगा के छी। कनि दियौ फोकी जी। हँ, एते समय नहि लगैयौ। डाटा की करू, आटा ज्यादा महंगा डाटा छै। ई अहाँ लाइव में छियै दियौ और दियौ दियौ। जल्द से जल्द कम समय में बाबा के ज्यादा एगो बात गीत भऽ जायके ज्यादा चाही। से ज्यादा बात करियौ। दियौ, सोचियौ जगा दियौ। ओ बाबा बसहा सवारी बोला कहिया तू छोड़बा, ओ बाबा बसहा सवारी बोला कहिया तू छोड़बा, अरे कहिया ये पाछिया पलसर पर चढ़बा, बाबा बसहा सवारी बोला कहिया तू छोड़बा, बाबा बसहा सवारी बोला कहिया तू छोड़बा। कनि चुना लाल जी गाबि दियौ, गाबि दियौ। ए, दियो बाबा गाबि दियौ दियो। चुना लाल जी, दियौ चुना लाल जी। दियौ चुना जी। हाँ। सावन अबऽ वाला यऽ और सावन के तैयारी हमसब कऽ रहल छी बढ़िया सँ और अहाँ सब गोटे सँ राय। सोमवारी सेहो आबे वाला यऽ। सोमवारी अबऽ वाला यऽ और हम सब चाहै छी जे एहि बेर सावन में फेर बढ़िया बढ़िया भक्ति वीडियो सब बनाबी। अहाँ सब भक्ति वीडियो सँ कतेक मतलब खुश छी से कनि अहाँ सब कमेंट करू कि अहाँ सबके अगर हम सब भक्ति वीडियो बनाबी तऽ की बढ़िया रहतै ने सावन में? अपने सब कमेंट करू कि कई तरह के वीडियो सब बनायल जाउ सावन में। ओहि सब विषय वस्तु पर में हम सब काम करबै। हम सब तऽ इहो चाहबै कि मतलब ई जे छै से देवघर के जे वीडियो कांवर वाला होइया उहो सब जे छै से बोलबम वीडियो वाला। बोलबम वाला उहो सब हम सब बनाबी, लेकिन मुदा अहाँ सबके भी किछु हमरा मतलब फीडबैक चाही जे अहाँ सब कई तरह के राय दै छी हमरा सबके। जी। कई तरह के मैटर पर कहानी बने के चाही। ढोरबा भैया दरभंगा में कतऽ घर भेल? सरकार सब आदमी दरभंगा लहेरियासराय के छी हमसब। चुनालाल कुछ नहीं बोल रहे हैं। संजय कुमार जी की करिए, अपना भरि तऽ हम चाहै छियै कि सब कलाकार बात करिए। आब सब बेचारा के बियाहे नहि भऽ रहल, ओहिके शोक से ने कुछ बाजि रहल। यहाँ सब सबके कहै कुछ छै माय लड़की कन्या के देखे चिंता ला। में छथि। हँ। की संजय फोफी जी के बियाह भऽ गेल की? हैया फोफी वाह, जी देखै छी छथि। सिन्दूर लागल छै। देख लियौ। देख लियौ मांग फूटल। लाइसेंस पहिले देखा देलक देखलियै जे पाछा ने लोक करत हमरा। ओम शंकर मंडल चुनालाल भाई की हाल? बहुत बढ़िया, बहुत नीक। ओम शंकर जी अहाँ केहन छी? चलू बहुत बढ़िया, बहुत सुंदर। फोफी जी अहाँ नहि गेलियै? हम्म। कथी गाँव हर बेर तऽ हमर ठकि गेलै। उगना रे उगना, हैरो उगना हमार भांग पिसना, कतऽ गेलै रुसना, केतेक तोरा तकियौ रो एही बन में, एहे बन में। हैरो उगना कतर भांग पिसना, कतऽ गेलै रुसना, केतेक केतेक तोरा बजबौ रे एहे बन में, एहे बन में। हम प्यासल छी प्यास बुझा दे, ओ हम प्यासल छी प्यास बुझा दे, अपना ओ अपन जट्टा से गंगा बहा दे। हैरो उगना, हैरो उगना हमर भांग पिसना, कता गेला रुसना, कतेक तोरा बजबौ रे एहे बन में, हे! एहे बन में। हैरो उगना हमार भागा पिसना गेला रुसना, कतेक तोरा बजबौ रे एहे बन में, एहे बन में। जय हो। चलू बहुत बहुत धन्यवाद जते गोटे जुड़ि रहल छी सब गोटे के बहुत जे बहुत भी धन्यवाद। गलती सब गर्मी बिहार के माफ करब गर्मी अहाँ सब। बहुत छै। अहाँ सब इम्हर गर्मी कते पड़ैया जरूर लिखू। और अखन तऽ कहै छै जे आब नेपाल से पानिओ छोड़ि देलकै हन तऽ बाढ़िओ अबऽ वाला छै। पता नहि अहाँ सब इम्हर बाढ़ि आयल हन कि नहि। झूनालाल जी हाँ। इम्हर आउ। मानि लिअ बाढ़ि राति इम्हर आउ ने, मानि लिअ राति में बाढ़ि एलै, बाढ़ि में एकाएक पूरा पानि भरि गेलै, अगर एतऽसँ भागऽ पड़ै तऽ सबसँ पहिले अहाँ भागि कऽ कतऽ जेबै? सबसँ पहिले भागि के तऽ जेबै रोड पर। रोड पर। मानि लियौ रोडो पर पानि छै आ रोड डूबि गेलै, तब अहाँ कतऽ जेबै? तब एके बेर मोन हेतै तऽ ससुरालो जा सकै। बुझियौ, मतलब बाढ़ि, अच्छा बात पर गौर करियौ, हम कहलियै बाढ़ि एतै पूरा पानि भरि जेतै तऽ अहाँ कतऽ भागि कऽ जेबै, तऽ ई कहलखिन रोड पर। अगर रोडो डूबि गेलै तऽ कतऽ भागि कऽ जेबै, तऽ कहलकै ससुरारिमे। आ बुझि लियौ जब रोडे डूबि गेलै तऽ अहाँ ससुरारि केना जेबै? जाइके नाव पर चलि जेबै ने। अच्छा नाव पर अहाँ जेबै। अगर नाव, अच्छा ससुरारि अहाँ कहलियै जेबै, ससुरारि अहाँ किया जेबै? गाँव घरमे रहतै पूरा पानि सब भी, हमरा ससुरारिमे ऊँच छै। अच्छा ससुरारि अहाँके ऊँच यऽ। हँ। ससुरारि अहाँके कतऽ यऽ से पहिले ई कहू। हमर ससुरारि छै खुटौना। खुटौना भेल अहाँके, तऽ ई नेपाल कहू के अच्छा ई कहू जे कोनो जे छै से अहाँके पचमंजला के ऊपर मे ससुरारि यऽ कि ससुरारि तऽ अहाँके नेपाल के सटले यऽ ने यौ? आओर जल्दी सटले छै, बाढ़ि आयत। अटले छै। तऽ आओर जल्दी अहाँके अथी भऽ जायत ने, डूबि जायब। हँ, तऽ केना ससुरारि भागि जेथिन। देखियौ इएह सब, इएह सब तऽ बात जे छै। गुमान छै हमरा, आहा। हम छी मिथिला क गुमान छै हमरा, हम छी मिथिला क। सब ठन बजै छी, सब ठन बजै छी अपन भाषा गाम के, गुमान छै हमरा, हम छी मिथिला के, गुमान छै हमरा, हम छी मिथिला के। जल्दी जल्दी अपने सब लाइव में जुड़ू और सब कलाकार से दिल के बात करू। और एक सवाल अपने सबके फेर पूछि रहल छी कि एहि बीच में जे हम सब वीडियो बनेलहुँ हन हफ्ता 10 दिन से, तऽ एहि बीच में सबसँ बढ़िआँ वीडियो अहाँ सबके कोन सा लागल और हमर सबके कोन चैनल पर का सारा वीडियो अहाँ सबके ज्यादा नीक लगैया? हमर सबके वीडियो जेना Jio Mithila comedy, Mithila comedy centre, Dhorba blog, Chunalal express, Chunalal blog, Dhorba express, एहि सब पर रिलीज होइया। और एहि बीच में जे वीडियो सब जते बनल हन एहिमे सब वीडियो में सबसँ ज्यादा अहाँ सबके सुंदर कोन वाला वीडियो लागल, ई अहाँ सब कनि बताउ, ताकि हम सब जे छै से ओहि तरह के वीडियो आगे से आगे बनाबी, ओहि तरह के सब्जेक्ट पर हम सब काम करी। बहुत सारा गोटे जुड़लखिन हन, जते गोटे जुड़लखिन हन सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद जे अपने सब जे छै से अपन कीमती समय दऽ रहल छी एहि पर में। तऽ अहाँ सब सबसँ पहिले बताउ कि कोन वाला अहाँ सबके ज्यादा वीडियो बढ़िआँ लागल हन एहि बीच में जे हम सब बनेलहुँ हन? एहि बीच के वीडियो अहाँ सबके कोन नीक लागल वीडियो देखिए कमेंट के माध्यम से बतैयौ। जुलाई महीना के, जुलाई महीना के एहि हाँ, महीना में जे जुलाई हम महीना सब के कोन सा वीडियो बढ़िया लगलै? सबसे बढ़िया कोन लागल? इसका वाला क्या था, कौन सा वीडियो छलै हन? कोन सा छलै? ओ तते स्पीड में लेके चलि गेलै ना। ये रिश्ता क्या कहलाता है। हाँ, बुझाइ तऽ अहाँके पता लगल? भाईजी सावन वाला वीडियो बनाउ, सावन ना वीडियो जरूर। सावन तऽ आबि रहल छै और एहि सावन में जे छै से सावने वाला वीडियो ज्यादा चढ़ि जेतै पहिला सोमवारी सावन 22 के तारीख के छै। महीना वएह सब ज्यादा चलतै। हम मुंबई से बोल रहे हैं जो रहै छी। चलू बहुत बहुत धन्यवाद, अपने मुंबईसँ मे छी और मुंबईसँ सब वीडियो अपने सब जे छै से देखै छी, सब वीडियो बहुत बढ़िया हो है। चलू बहुत बहुत धन्यवाद। एगो लिखलखिन सब वीडियो बड़ शादी वाला, धान रोपे वाला। चलू धान रोपऽ वाला वीडियो अहाँ सबके बढ़िया लागल। शादी से पहले बच्चा वाला, ओ शादी से पहले बच्चा कुमार वाला। अच्छा फोफी के हस्बैंड इंडियन है या नेपाली? बुझियौ ई तऽ फोफी जी हैया छथिन, इंडियन छथिन कि नेपाली? फोफी जी अहाँ अहाँ अपने बारेमे खुलि कऽ हिनका सबके कहियौ ताकि सब दर्शक बंधु बुझथिन। ना हम इंडियन छी मतलब पूरे तरीके से, ना नेपाली, बीचे बॉर्डर के छी। बॉर्डर के छियै ने, एहिमे लिख रहल छथिन अहाँके बारेमे बहुत सारा दर्शक बंधु अहाँके बारेमे विशेष जानकारी चाहै छथिन। नहीं हम मतलब बॉर्डर साइड के छियै ने, नेपाल ढोरबा जी के। कनि गाबि कऽ सुना देबै सैया जी के तोड़ल देहिया। चलू इहो गाबि देथिन। सब वीडियो जरूर जबर आपका फरमाइश पूरा सब होगा। वीडियो जबरदस्त रहैया, बहुत बहुत धन्यवाद अहाँके। खेत में नापा जोखी, खेत में नापा जोखी वाला, चलू ओ अमीन वाला वीडियो अमीन बहुत नापे बढ़िया। जमीन। ढोरबा मीन नापे जमीन। चलू फोफी जी के बहुत सुंदर लग रही हैं। चलू फोफी जी जे छै से कनि फ्रंट में बात ई अहाँ छै आइयो ने कनि आगू कि भऽ कऽ। साड़ी न पहिरने छी आ साड़ी पहिर के लाइव आयल छी, ताहि दुआरे शायद हिनका सबके सुंदर लागै छै। हम आन मधुबनी दिन से आबै बोल रहल छी छलियै। संजय अखन कुमार, बियाह बहुत भऽ बहुत गेल। धन्यवाद संजय जी अहाँके। ढोरबा के बुढ़वा वाला वीडियो बनाओ, प्रेमांशु दास। जा। तऽ बुढ़वा वाला तऽ ई मुँह वीडियो देखले तऽ हर क्या दिन बोल। अबै। अहाँ कहलियै बुढ़वा वाला बनाउ तऽ धड़ाक से गमछा हटा देलक। बम्बई सिनेमा वीडियो सुबह देखै छी हम बहुत। कथी छलै कमेंट भागलै। हम मधुबनी से बोल रहे हैं, ढोरबा जी के सैया तो बोल रहे हैं बेगूसराय जिला से। गाबि दियौ, गाबि दियौ उ वला सैया जी के। हँ, कनि जे छै से गमछा माथा पर धऽ कऽ गाबि देबै। ढोरबा जी रोते रोते बहुत अच्छा है। दीपक जी आप बॉलीवुड के भी फिल्म कर दिए हैं, आपका कॉमेडी वर्ल्ड क्लास फेमस है। गौतम जी बहुत बहुत धन्यवाद। गौतम जी बॉलीवुड के तऽ नहि फेल केलिए हन, लेकिन मैथिली में एक नया चीज करऽ के प्रयास में छी। बस कनि मनि जे छै से अखन काज कऽ रहल छी। अहाँ सबके सब आदमी के आशीर्वाद रहतै, नीक रहतै तऽ एनाहिते आओर बढ़िआँ से बढ़िआँ रहतै। लव यू ढोरबा जी। चंदन जी बहुत बहुत धन्यवाद। चंदन जी I अपने लव you जुड़लहुँ हन। डार्लिंग चंदन जी, I love you. चलू, बहुत बहुत धन्यवाद। अरे बाहे पूरा बैया रे ननाती। ओ हो, मजबूर है इसलिए खड़ा नहीं हो सकते। खड़ा भइए जा। ओना में पेट देखाई खड़ा भइए जा। अरे बाहे पूरा बैया रे ननाती, पवनमा करे रे सो। जिया हो करे जा। बाप रे बाप। ए झूला लाल जी, कनि डांस कर दियौ, अपने डांस कर दियौ। पोता ओतै सँ सऊदी में जाके बैठल है का। वाह है। आ हमर देह जे गतर गतर बुझो टूटि रहल है, अंग अंग ऐंठ रहल है, बुझलियै? आब दिल के बतिया केकरा से कहियै? अरे करुआ तेल। अरे दिल के बतिया हमरा रहलो नहीं जाइया। हाँ। आ पिया बिनु हमरा रहलो ना जाइया। ओहो। यार, देवर से नहीं मन लागैया। अरे बहे पूरा बैया रे ननदी, जिया हो। पवना करे रे सोर, असैया के तोरल कर दहिया। बाबू रे, ए राजा के तोरल कर दहिया। की करियै? ए सुनला जी, कनि करुआ तेल आ लहसुन गरम कऽ के आइ हमरा मालिश कऽ देबा अहाँ। तऽ ठीक है। असैया के तोरल कर दहिया, आ दरदिया उठे पोरे पोर, सैया के तोरल कर दहिया। दादा दिया उठे पोरे पोर, राजा के तोरल कर दहिया। बाहे पूरा भैया रे ननदी, पवनमा कर रे सो। ओहो, आराम कर। राजा जी के तोरल दहिया, अरे सैया जी के तोरल दहिया, दरदिया कर पोरे पोर, सैया जी के तोरल दहिया, दरदिया होला भरी पोर, सैया जी के तोरल दहिया। रे पोता, घर वाला हमरा परदेश में या तू किया ले उतावल भेल छै आ कूदै फानै। हम चाहै छी मेघ लगा दियै। देखलियै? खार छथिन ओ। पूरा के पूरा एकदम गर्दा ढोरबा जी मचा देलखिन हन। अगर गर्दा उधिया के पानि छीटू जल्दी से। सरकार, एहि सब पानि के बहुत जरूरत छै अभी। अहाँके वीडियो हम बहुत देखै छी, बहुत सुन्दर लगैत रहै। अहाँ सबके मैथिली फिल्म बनेबाक चाही। अपने सब एक्टिंग बड़ा नीक लगै छै। चलू, बहुत बहुत धन्यवाद। आशीर्वाद दियौ जे आगे फिल्म भी बनै। ढोरबा का इंग्लिश कनि कहियो ने बोलै के लेल जी। हँ, देखियौ, हिनकर जे अंग्रेजी रहै छै ओ डिक्शनरी से हटि कऽ रहै छै। ताहि दुआरे कृपया कऽ कऽ अगर ई अंग्रेजी बजता तऽ ओ डिक्शनरी में जाकऽ अहाँ सब नहि नोट खोजबै। कर। नहि सर्च कर। नहि, सर्च नहि करब, कियाकि भेटत नहि। ओ डिक्शनरी जे ई पढ़लखिन ने, ओ बनलाके बाद ओ डिक्शनरीए के की भेलै यौ, ओकरा मूसा खा गेलै। लोक तऽ अंग्रेजी के डिक्शनरी के लोक बारीकी से जे है पढ़ै छथिन। स्पेलिंग कऽ कऽ के पढ़ै छथिन, लेकिन हम की करियै, डिक्शनरी के सिलौट पर पीस कऽ आ गिलास में जे चम्मच से हिला देलियै आ ओकरा गड़गड़ा कऽ पी गेलियै। वाह। तें दुआरे कंठस्थ Good नहि English हमरा। के? हाँ, ए गुड इंग्लिश। जेना जनरल ताबत के नॉलेज। गुड इंग्लिश के कनि इंग्लिश कनि। अच्छा, फोफी जी के, अच्छा सुनू, अहाँ अंग्रेजी में हाँ, अंग्रेजी में फोफी जी के बारे में। खूबसूरती के बारे में अहाँ कनि हाँ। अंग्रेजी में कहियौ। हाँ, खूबसूरती के बारे में। हिनका देखियौ आ हिनका खूबसूरती के बारे में अहाँ कनि चर्चा पूरा करू। एकदम चर्चा करी अंग्रेजी में। 我的底线呢，说这些呢，说排行提高的是这个山脑袋说的的了，感谢。 अरे, वेरिफिकेशन किया कर रहल छियै? खूबसूरती के बारे में कहता हम के वेरिफिकेशन करू। अंग्रेजी की जब तूफान चलती है तो बीच में ये शब्द आ जाती है। कागज उधिया जाइ छै। पता नहीं लगता। अच्छा। कि शब्द आ गया। अच्छा, नॉन स्टॉप। समझ, नॉन स्टॉप बिना। माँ के नातिया आ कान के बलिया। आ झूना लाल करे झूना लाल। अब अब अरे विश्व कुमार दोनों सारो ये मारवा खींच के बाहर हो। इंडियन भारू। I hate you, don't touch me, my darling sweetheart. Okay, good night. I love you. Issue me don't like toy. जय हिंद जय भारत। आब अहाँ सब कहियो कि ई अंग्रेजी कतौ एमे ब्लीचिंग पाउडर कतौ से एलै, वेरिफिकेशन कतौ से भेलै, सारू इंडियन भारू अहाँ कतौ सब की समझलियै से कमेंट करू एकर भाषा। हाँ वाह, अहाँ सब जल्दी जल्दी लिखू के अंग्रेजी में क्या गो शब्द अहाँ सब समझलियै। हाँ। क्या भेलै यौ? क्या को जवाब एको गो नहि बुझलखिन की? एको गो शायद नहीं, सही में नहीं बुझलखिन। अंग्रेजी तऽ बजऽ नहि आबैया लेकिन नकल रखने छी हम। अच्छा झूना लाल जी, अच्छा एगो बात, एक सवाल और अहाँके, पता नहीं नहीं जाने अहाँ से सवाल पूछऽ के किया मोन करैत रहैया। मानि लियौ अहाँ सुतल छियै, एकाएक अहाँ सुतल छियै आ राति, झूना लाल जी जेना अहाँ सुतल छियै बेड पर, 12-1 बाजि रहल छै, खराटा नींद मारै छियै, बेड अचानक से हिलऽ लगलै। करना बेड सुनियो ने, बेड अचानक से हिलऽ लगलै राति में, ठाढ़ भऽ दियौ ठाढ़, बेड अचानक से हिलऽ लगलै आ लोग खिड़की अहाँ जाकऽ खोलबै आ लोग कहलकै भूकंप भेलै भूकंप भेलै, तऽ अहाँ की करबै? अहाँ 3 मंजिला पर सुतल छियै। तो तऽ एकबाइगे धड़फड़ा के गिरे सकै छियै। नहि, अहाँ की 3 मंजिला पर अहाँ सुतल छियै छत पर में आ राति में 3 बजे में अहाँके बेड हिलऽ लागल, तऽ अहाँ की करबै? भूकंप भेलै भूकंप भेलै लोग करतै तऽ लोग करतै तऽ हमरा तऽ मजबूरी में कतौ घुसऽ पड़त हमरा। केना घुसबै अहाँ? कहबै मंजिला पर छियै। नहि, अगर भागे के बात एतै ओतऽसँ, जेना सब लोग भागैत रहतै, तऽ अहाँ भागि कऽ पहिले कतऽ जेबै? पहिले भागि के जेबै तऽ सीधे मैदान में घुसबै। कोन मैदान में? फील्ड में जेना होइ छै तेना। झाड़ा फिर लए जेना, यानी मरै से पहिले झाड़ा फिर के मरी। कतऽ अहाँ जेबै? फील्ड में जाके रुकबै। तऽ घर से निकलबै केना? कते बढ़िया बात कहलखिन हन कि भूकंप जखन एतै तऽ फील्ड में जेथिन, मतलब जतऽ भी घर दुहारि सबसँ दूर जेथिन, जतऽ खाली हाँ। जहाँ गाछ वृक्ष रहै। घर सब लग रुकबै, सीधे चपा। पिछला बेर चूना लाल जी सब पूछले थी, कहलकै कलकतिया गाछ पर कूदि जेबै। आब बुझियौ कलकतिया गाछ नहि गिरतै की भूकंप में? कलकतिया गाछ पर सीधे ठहरो टूटि सकै। टूटि सकैया, देख लियौ झूना लाल जी कते काबिल छथिन, तब तऽ आइ तक गेलखिन मेरा महबूब आया है। अगर अगर बेसी एतै तकर बाद की करतै? बेसी एतै तऽ की करबै? बेसी एतै तकर बाद तऽ ऊपरे वाला जाइ के लेके एतै। टिकट कटि मतलब टिकट कटि गेलै। हाँ। दीपक दीवाना जी बंजारन वाला वीडियो जो है जी, बंजारन वाला भी वीडियो जरूर देखियौ, बंजारन वाला तऽ हम कए गो एपिसोड बनेलहुँ और अहाँ सब कहबै तऽ ओहो जरूर हेतै। मंगला जी को कहिए ना गाना गाने के लिए मुंडन का। मुंडन के। देखियौ रेगिस्तान वाला तऽ वीडियो बनतै लेकिन अखन चारू कता पानी आबि गेलै। बंजारन रेगिस्तान के सीन चाही। आ ओहिमे बुलबुला के लो जेतै, बुलबुला के लो जेबै, पानि मे डूबि जेतै बेचारा। तखन डूबा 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 हाँ, के। डूबा डूबा। मंगला जी को कहिए ना गाना गाने के लिए, गाना मुंडन का। दियौ ना। हाँ कनी गाबि दियौ कनी। दियौ मुंडन के, दियौ ना, दियौ ना। कहियो कहियो गाबि दियौ, गाबि दियौ कनी एगो मुंडन के दियौ। मुआ गाजर गरियो सुंदर नयनवा। अपने ने वो गेने रहिए गीत मुंडन वाला। कौन? अनोना गजरौरी लठार आ बौआ लगबो ले तैयार। गा दियौ कनी एगो, नहि तऽ ओ गाबि दियौ ने अहाँके हजमा रे धीरे धीरे। कटे बुआ केस। नरम नरम। अजमाला राम राम से काटी है बौआ के केस रे, बौआ बन दुलार छैना। बौआ लरम लरम से काटी है बौआ के रे धोती तोरे दे बौरे, रे कुर्ता तोरे दे बौरे, पियर में रंग कदे बौरे, कि हाजा मारे धीरे धीरे कटी है बौआ के केसा की बौआ पर दुलारू छै करे, कि हाजा मारे धीरे धीरे कटी है बौआ के आ मूड़न वाला बना दे झूना लाल के केस छिला के मूड़न वाला बना देल जाए की हाँ ओहिमे लिखू लिखू कमेंट में कमेंट में लिखू अहाँ सब कमेंट लिखबै तऽ केस छिला देतै नहि तऽ केस रहिए जेतै नहि। बौआ के रे मौसी भारे पठौलन अच्छा बौआ के रे दादी भरि गाँव बाटलन रे नानी नानी तोरे देबौ रे रे मौसी तोरे देबौ रे कि हजमा धीरे धीरे कटिहे बौआ के के सखी बौआ देखियौ अहाँ मधुलाल अहाँ सब गेलियै हन बेर बेर आबि रहल छै फोफी जी के गाना के की भऽ गेलन जा बुझियौ अखन हमर आवाज दबाइए जाइ 30 मिनट के जे छै से पूरा बनि गेल अहाँके एखन लिखलखिन हन का कते आयल हन कि फोफी जी के गाना की भऽ गेलै फोफी जी दियौ अपन गाबियौ कनी कहियौ ने ये ढोरबा इंग्लिश स्पीकिंग क्लास जी सही बात कहले ढोरबा इंग्लिश स्पीकिंग क्लास हँ ई तऽ पूरा बुझियौ गुदरी में गुदरी में केने क्लास बुझियौ जे छै से ट्रांसलेशन में पूरा पास छथिन ई जे छै कोनो शब्द के ट्रांसलेट कऽ दै छथिन की एकर ट्रांसलेट कऽ दो तऽ कपार पर केस नहीं है कऽ दियौ तऽ ट्रांसलेट कह दियौ ने हिनका एहिके बारे में ट्रांसलेट कऽ दियौ हिनका अच्छा ब्रेन के बारे में अंग्रेजी में कह दियौ एहिके ऊपर केस किया उड़लै के बारे हाँ, में एहिके बारे में कह दियौ केस किया उड़लै के बारे में कहियो हिनका what D C N N T T C T चट्टा हो गया आदमी बेचट्टा I wait to one में आई सी स्कूल में स्टिकर से not सी जो कहते मन संडे में लगा के उसकी लाने में लगा के लॉट संडे I get me box I may be five C टकला एंड बकला के बीच में आ गेलै हो भव्य जी अहाँ एगो गाना गाबि दियौ ओहिके बाद हमरा सबके फेर विदा हेतै हम गाना हाँ हाँ गाना गाबि गाबि दियौ दिया हाँ, दियौ। जल्दी जल्दी पनिया के जहाज से पलटनिया बनी अइहा पिया अरे बा गए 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 गयो पनिया के जहाज से पलटनिया बनी अइहा पिया पनिया के जहाज से पलटनिया बनी अइहा पिया लेने अइहा हो लेने अइहा हो पिया झुमका बंगाल से लेने अइहा हो पिया झुमका बंगाल से झुमका बंगाल से हो झुमका बंगाल से लेने अइहा हो पिया नाथिया नेपाल से लेने अइहा हो पिया नाथिया नेपाल से कनिया के जहाज से पलटनिया बनी अइहा पिया कनिया के जहाज से पलटनिया बनी अइहा पिया लेने अइहा हो पिया झुमका बंगाल से लेने अइहा हो पिया झुमका बंगाल से कुर्सी के देखियो ठोकर ठोकर की कऽ देलियै से आब कतऽसँ पैड आ ढोलक अनतियै सरकार ने पैड बजबो अबैया ने ढोलक बजबो अबैया फोफी जी को कहिए गाना गाने के लिए अहीं सबके फरमाइश पर तऽ हुनका कहलियन आओर गाना गेलखिन हन केहन लागल अहाँ सब जरूर लिखू आओर दर्शक बंधु हम सब जरूर हफ्तामे एक दिन लाइव आयल करब हमर सबके जतेक चैनल यऽ सब सब्सक्राइब कऽ लेब फेसबुक पेज चूनालाल कॉमेडी आओर मैथिली कॉमेडी ढोरबाबके अपने सब जे छै से जरूर पेजके फॉलो करब हर दिन ओहो पर मे वीडियो देखऽके मिलत अहाँके आओर हमर सबके जे यूट्यूब चैनल अइ Jio Mithila comedy Mithila comedy centre Dhorba express Dhorba blog Mithila Dham Phophi blog ई सारा चैनलके अपने सब सब्सक्राइब कऽ लेब आओर एक चैनल छै मैथिली ड्रामा कम्पनी तकरो सब्सक्राइब कऽ लेब कियाकि ओहो परमे जे छै से हर दिन वीडियो अहाँके देखऽके मिलत आओर हर दिन बढ़िआँ बढ़िआँ वीडियो हमसब मेहनत कऽ कऽ बनाबै छी अहाँ सब जरूर देखल करू ए एम फिल्म प्रोडक्शन पर भी हर रोज वीडियो जाइए बुझियौ तऽ फिल्म जकाँ हमसब चाहै छी जे बनाबी बस समयके वजहसँ कम समय रहै छै आओर कम हमरा सबके पास संसाधन छै कम संसाधनमे आओर कम समयमे जाहि तरहके हमरा सबके पास टीम छै ओहि हिसाबसँ हमसब बनाबै छी ताकि चाहै छी जे जेना भोजपुरी भाषा हर जगह गेलै हन भोजपुरीमे हर तरहके वीडियो बनै छै तेनाहितो मैथिलियोमे बनै आओर जे मिथिलाके दर्शक छथिन मैथिलीके दर्शक हुनको सबके हर दिन एक नया चीज देखऽके मिलै बहुत सारा गोटे लोक लिखैत रहै छथिन कि लोकेशन किया नहि चेंज होइए ई एना रहैए ओना यऽ देखियौ हमहूँ सब सएह चाहै छी लेकिन अहाँ सबके पता रहबाक चाही कि अपना सबके ओतऽ शूटिंग करऽके कोन जगह छै अगर कतहु भी अहाँ बाहर जाइ छी आउटडोरमे शूटिंग करऽके लेल तऽ ओ पब्लिक डिस्टर्बेंस कते जादा रहै छै लोक अहाँके शूटिंगे नहि करऽ आओर देत मान के चल बहुत कतऽ घूमे वाला बहुत जगह ज्यादा होतै। भीड़ भऽ जाइ छै बाहर मतलब रास्ता जाम भऽ गेल ओतऽ जे छै से एक दोसरके मतलब जतेक लोक ओतऽ जमा होइ छथिन आपसेमे सबके विवाद हुअ लगै छै तऽ बहुत सारा चीजके देख कऽ हमसब बाहर नहि जाइ छियै आओर की सेटअप वगैरह बनेने छियै ओतहि शूट करै छियै बस अहाँ सबके हर कमेन्टके पढ़ै छियै अहाँ सब इहो कहै छियै जे कमेन्टके जवाब नहि दै छथि लेकिन कमेन्टके जवाब एहि दुआरे नहि दऽ पबै छी कियाकि चाहै छी जब लाइव आबी तब कमेन्टके जवाब देबै आओर चाहै छी स्पेशल एगो एहन दिनके बनाबी जाहि दिनके सारा कमेन्ट पढ़ी आओर हर आदमीके रिप्लाई दऽ पाबी समयके वजहसँ अहाँ सबसँ नहि मतलब जवाब दऽ पबै छी कोनो प्रकारके अगर त्रुटि हैत तऽ अपने सब क्षमा करब हमसब हर हमेशा अहाँ सबसँ बनल रहब जेनाहिते एते दिनसँ अहाँ सबके साथ बनल छी मनोरञ्जन जगतसँ तेनाहिते बनल रहब आओर हेतै तऽ एनाहिते बढ़िआँसँ बढ़िआँ वीडियो बना कऽ अनैत रहब सावन आबऽवला छै आओर बढ़िआँ बढ़िआँ सावनके तैयारीमे हमसब लागल छी चैनलसँ बनि कऽ रहब बढ़िआँ बढ़िआँ वीडियो देखऽके मिलत बस अहाँ सब चैनलके सब्सक्राइब कऽ लेब आओर नोटिफिकेशन ऑन कऽ लेब बहुत आदमी नोटिफिकेशन ऑन नहि करै छथिन तऽ जे हमसब नया वीडियो बनेलहुँ ओ वीडियो पहुँच नहि पबै छनि आओर पुरने वीडियोके ही ओसब देखैत रहै छथिन आओर हुनका ई लगै छै कि इएह वीडियो छै बहुत गोटे फोन करै छथिन आइयो नया वीडियो तऽ बनेबे नहि करै छियै एक्चुअलीमे हुनका पासमे सस मतलब ओ जे हमसब बनबै छी ओ पहुँच नहि पबै छै किएकि नोटिफिकेशन ऑन नहि करै छै सिर्फ सब्सक्राइब कऽ दै छथिन ओहिके बगलमे जे बेल आइकन रहै छै ओ बेल आइकन दबा कऽ नोटिफिकेशन ऑल कऽ देथिन तऽ सारा वीडियो जायल करतै तऽ बस अहाँ सब जे छै से एनाहिते आशीर्वाद दियौ प्यार दुलार सब कलाकारके आओर सब कलाकार एनाहिते दिन राति मेहनत कऽ कऽ अहाँ सबके बस घर बैसल आनन्द एनाहिते दियाबैत रहता अपने सब मनोरंजन लैत रहब फेर मिलब नया एपिसोड लऽ कऽ नया वीडियो लऽ कऽ आओर नया लाइव के साथ में किछु बढ़िआँ चीज लऽ कऽ आशीर्वाद प्यार दुलार बनेने रहू शुभ रात्रि अहाँ सबके अहाँ सबके अहाँ सबके हमेशा मनोरंजन कराबैत रहता हमर सबके कलाकार ई हमरा वादा अइ बस इएह के साथ गुड नाइट गुड नाइट जय मिथिला जय मैथिली जय मैथिली।